अखन हम सब चलि आयल छी बारा जिला के पुरैनिया गांव के 6 नंबर वार्ड में। जी अपने सबके देखलिए 17 गते के साँझ में 7 साढ़े 7 बजे के बीच में जे अन्हर बिहाड़ि आयल रहे, तै अन्हर बिहाड़ि से ई गाँव पूरे सुडाह भऽ गेलै, तबाह भऽ गेल छै। आदमी सबके अवस्था, गाछ वृक्ष के अवस्था सेहो अपने सब देख सकै छी। कतेको आदमी अपन जान गमा लेलकै तऽ कतेको आदमी अस्पतालमे गेलै। ई गाँव जे छै से ई 1 मिनट के बिहाड़ि जे एलै अन्हर बिहाड़ि से पूरे गाँवके लिलोहि कऽ कऽ आ चलि गेलै। इएह देखा जा रहल छै जे एहि गाँवके अखन के अवस्था आइ 4 दिन 5 दिन के बाद की अवस्था छै से हमसब अखन देखऽ जा रहल छी। एखन जे दृश्य अपने सब देख रहल छियै से पुरैनिया गाँवके जे बिहाड़िमे जे पूरे विनाश भऽ गेल छै। एतऽ देख सकै छी अपने सब, घर सब टूटल फूटल, प्रत्येक कतेक घर भतका देलकै तऽ कतेक घरमे दरारि लागि गेल छै, दरक्का लागि गेल छै। गाछ वृक्ष सब जेना बुझाइ छै मचोड़ि देने होइ तेना गाछ वृक्ष सब सेहो जतऽ ततऽ खसल से। आ एगो बहुत बड़का मतलब एगो विनाश जे होइ छै से विनाशकारी हवा हुरी बतास कनी काल लए एलै आ सब चीजके सखाप कऽ देलकै। पुरैनिया गाँवके जे एतऽ आदमी सब जे छथिन, स्थानीयवासी सब जे ई पीड़ासँ गुजरल छथिन, गुजरि रहल छथिन, ओहि व्यक्ति सबसँ जाना जा रहल छी जे वास्तवमे ई केना ई घटना घटलै। अथी नाम ई जे ई शुरुआत जे अन्हर बिहाड़ि एलै तऽ केहन कोन तरीकासँ? पहिले बुनी आयल पानी, ओकर बाद में छोटे छोटे पत्थर आयल, ओकरा बाद में तुरंते बड़ी बड़ी पत्थर हो गए। पत्थर भेलाके बाद में का भेल कि हवा आयल 5 कट्ठा के गोलाई में ऐसे ऐसे नाचे, ठीक बा, चक्कर लगा नाचे। अब जब चक्कर लगा नाचे लागल तो हम कहने से भागस अरे आनी ना हो, ई दूसरे कुछ होवे कहर सब कोनो कहने से भागस भागस तो सब दबा गए। 14 गोरा हमारा घर के दबा गए। कते आदमी? 14 आदमी दबा गए घर घर में, एगो हम बच गए नहीं। तो हम लोग सबके निकाले, ओकरा बाद में अब हम ना जाने से ऊपर केने गए का भइल, इतना हम जानते नहीं। बहुत बहुत धन्यवाद दर्शक मित्र। तऽ एहि क्रममे आगाँ बात कऽ रहल छी जे सर ई जे अपने के नाम? हमर नाम मोहम्मद खालिद पुरैनिया छन। हाँ, ई जे अन्हर बिहाड़ि जे एलै तऽ खास कऽ कोन तरह से एलै, केना कतऽ रही? हम आन्ही में हल्का बुनी आयल, बुनी के बाद में हल्का पत्थर गिरल, ओकरा बाद में आगे के लू खनिया मेड़र बांध के आयल प्लेन का हवा आवाज में एके बेर बुझायल पड़क पड़ के प्लेनों से बेसी आवाज कऽ के 1-2 मिनट में सब तहस नहस उड़ा देलक। आ ई एहि गाँवमे अथी आदमी सब कते आदमी के मतलब जान सेहो चलि गेलै? 10 आदमी के मृत्यु भेल बा गाँव, 10 आदमी, 10 आदमी के पुरैनिया मृत्यु भेल, 10 आदमी के माटी में जल हो गल, 125 आदमी घायती बा मेडिकल में, कोई के सीरियस बा, केहू के गाटा टूटल बा, केहू के फसली टूटल बा। रात भर हम वहाँ रहत नहीं। धन्यवाद। तहिना एतऽ आओर आदमी सबसँ जाना जा रहल छी जे ई जे दृश्य देखै छी अपने सबसे पुरैनिया गाँवके आदमी सब जे ई दृश्य देखने छथिन उनका सबसँ बात करै छी। अंकल ई जे बिहाड़ि एलै तऽ केहन कोन तरीकासँ? पहले तो मौसम दिन के कुछ गड़बड़ रहले रहे, जितने साँझ होकर जाए बेरा डूबल हे सीके से हे सीके ले आसमान लाल धावे, लाल धावे लागल, कड़क कड़क बत्ती लाइन बरे आसमान में, कड़क कड़क बरे। तो आन्ही बेयार कुछ न रहे, लेकिन पत्थर थोड़ा थोड़ा आयल, तनी तनी झावक हल्का रहे। ऊपर से जब कड़क कड़क लाल चले नू ओकरा पीछा हवा चले, तो उ जेने जेने हेंगो हेंगो चले, नाच नाच के चले, हेंगो नाच नाच के चले आ पाछा से ही सब हेंगावत झारत 2 मिनट नहीं लागल, हेंगो आयल हेंगो से फिर हेंगो घूम के हेंगो गइल बा। आन्ही बिहार एगो एगो लाइन से जला आई हेंगा नाचत चले। गाछी देखी कवना भंग से गिरल बा, तो बिहारे के भंग से न गिरल बा, उंग भइल बा। अब एगो धन्यवाद। तहिना और एगो और बात पूछऽ चाहब जे ई बिहाड़ि जे एलै तऽ आदमी सबके अवस्था तब सब जे जते हती से तते जगतक भऽ गेलै, तऽ अपने केहन कतऽ रही ओहि समय? उहे तऽ सब हमनी के घर के आदमी ओहिमे दबा गेल, घर उड़ के चल गइल। गइला के बाद में अब केहू के केहू सहारा ना भइल, जे अपना घर में जो दबा गइल वो अपने घर में दबा गइल, हमरा घर में दबा गइल, हमरे घर में दबा गइल। हमरा के निकाले वाला दोसर केहू ना, हुनके के निकाले वाला दोसर केहू ना, ऐसे सब केहू के अठारो पड़ गए। इतना भयंकर आन्ही आ गए, उहे सबसे प्रबल चीज़ उहे बा, केहू के केहू निकाले वाला ना भइल। सब चीज़ हमरो घर में 6 गो आदमी दबा गए, 6 गो आदमी हमरो दबा गए, 2 गोरा हॉस्पिटल में बा अभी ले। ई कथी के घर छले? हमर घर ईंटा के हुए, ईंटा के घर हुए, घर सब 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 ईंटा के घर। छत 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 गिर गिर गेल बड़ा सा, छत दूसरा के छत पर धऽ देले बा, ये छत उठा के वो घर पर धऽ देले बा। ऐसे लामा उगे एक बेर तड़के हाथी जैसे चिकरल, एक बेर मेघ भागल जे मुझे भागते भागते 50 सेकेंड पूरा टोटर में इतना क्षति कैले बा। पंगड़ेरा ना होला राउंड करके वो आयल 1 मिनट के कमे रहे, 1 मिनट में अपने देखते बानी कितना नुकसान भइल बा। अब वो आंधी कहल जम का कहल जम ओकरा के, माने आंधी तो इतना उम्र के बुढ़ाइयो गइल वो लोग था नहीं के कि हेंग होला इतना क्षति होई कह के। तो क्षति पर देखते बानी अपने आदमी हॉस्पिटलों में बा यहाँ के, आ जेकरा रहेला नहीं के उ तो भाला देखते बानी सब चीज़ तो थायब लागत है यहाँ कह के। तो यहाँ आदमी 200-300 लोग ले शायद घायल बा। एखन जे दृश्य अपने सब देख सकै छी से 12 जिला के पुरैनिया गाँव के छै। ई पुरैनिया गाँव में देख सकै छी जे अन्हर बिहाड़ि जे आयल रहे 17 गते के साँझ में 7 साढ़े 7 बजे के बीच में, वो अन्हर बिहाड़ि में जे तबाह भऽ गेल छै ई पूरे गाँव। ई भीड़ जे देख रहल छै आदमी सबके जतऽसँ कतऽ जाउ कतऽ रहू एहन अवस्था भऽ गेल छै। घर तऽ टूटि टाटि गेल छै, गाछ वृक्ष सेहो विनाश भऽ गेलै आ एते चीज क्षति भेल छै। एते आदमीके मृत्यु सेहो भऽ गेल छै। बहुत आदमी अस्पतालमे अखनो जे छै से इलाज करबा रहल छथिन। आ ई अवस्था देख सकै छी आदमी कतऽ रहतै तेहन तकके आदमीके एतऽ धौ धौ भऽ गेल छै, एहन अवस्था भऽ गेल छै। गाछ वृक्ष पूरे ई गाँवके दृश्य देख सकै छी, ओहिसँ अपने सबके अनुमान लगैत हैत जे वास्तवमे केहन विनाशकारी हवा एलै जे 1 मिनटमे 50 से 52 सेकेंडके भीतरमे सब चीजके लिलोह कऽ देलकै, सब चीज एके बेर सखाप कऽ देलकै। ई पुरैनिया गामक दृश्य अछि। पहले आइले थी पत्थर पत्थर पर से सोझे पथालो पर पड़ते मात्र ओकरा बादे में आन्ही आई, आन्ही आवते मात्र आ आन्ही आवते मात्र हेतवा माने हेतवा ढेर मोटा लगा सोझे आसमान में से गिरे आ तब गिरल तो चारू ओर छितरा जाए आगे, छितरा जाए आ मेथिया से मटिया से सारा आँख भतरा जाए। अब लोग भागो के नहीं, अब भागे वाला भाग गइल आ मरे वाला घर में मर गए। बहुत तूफान आनी, बहुत पत्थर और मूरी सारा फूट गए, सारा फूट सारा फूट गए। इतने इतने बढ़ले बा 5 आदमी। क्या आदमी रहे घर में? कितना आदमी थे आप लोग? 5 आदमी। हाँ। बेटा घर में ना रहे, पतोह रहे, वो बेटी रहे, आई रहे। तो केहन ये आंधी अली तो सब घर में फंस। हाँ बेटवा ना रहना तो 3 गोरा घर में रहा था। तो घर अथी भ गेलै वही। हाँ घारवा घारवा गिरल न तो ईंटा उटा गिर गए, मुड़िया उड़िया पर चोट लाग गए, जौठिया के आदमी गिर गए। बाद में छूटल फूटल तो इमरजेंसी आई तो सब लोग जाए लागल इमरजेंसी में। तो इमरजेंसी में यो दुनू साथ पतो गलन सब दवा दारू भइल बाँच गलन सब। एगो हॉस्पिटल में बा, हड्डी सब बुकनी हो गई बा हाथ में के। ई जे दृश्य देख रहल छी अपने सबसे, ई विनाशकारी हवा जे आयल रहे तो देखियौ जे घर सब केना तहस नहस भऽ गेल छै। आदमी के रहऽ वाला आदमी सब बाध्य भऽ गेल छै टेंट वाला घर चाहे कतौ सड़क पर रहले बाध्य भऽ गेल छै। गामक आदमी सब जे एतऽ जे अपने के चारू भर जे देख सकै छी घर सबके सीधे उड़िया देने छै। घर के छत उपरका खपरा जाहि आदमी के जेहन घर छै तही घर के अखन देख सकै छी अपने सब घर में अखन धरि आदमी नहीं रह सकै छै। जबकि ई घटना भेला 5 दिन, आइ 5म दिन चलि रहल छै, लेकिन तैयो अखन के अवस्था जे छै से आदमी सबके एतऽ सड़क पर रहऽवला अवस्था भऽ गेल छै। एतऽ के नहीं, हम द्वार पर से हम घर में आनी, घर में आनी यहाँ उसारा में आके खड़ा रहे तो 10-20 आदमी रहे तले लुक लखन गिरल, लुक लखन गिर के आ हमके आँख बंद हो गल, हमके थाना लग कुछो था नहीं के कते काल कितना बुझाइल आँख मुन के खोलनी हम तले सब गिर गल। हाँ इतने था लग। घर में अब क्या सब रहे? हम के 20 आदमी रहे सन, बहरों के लोग रहे, लुकाई रहे। तो ये कौन एली जब बिहार तो अथी कौन किस्म से एली मतलब केहन रहे शुरू में हवा चल? एक ठो हवा आयल, पत्थर पड़ल, एतऽ आँख के लुकार गिरल, लुकार गिर के हमके आँख बंद हो गल तले सब गिर गल, हमके थाना लागल। हाँ आँख खुलल तो ताकत तनी से घर में जाके तो देखत तनी से काय घर करिया लौकता, तो उ घर करिया ना रहे, उ घर आसमान लौकत रहे। इतने हमके था लागल बस, हमके में सिकल के भाग गल बनी। हाँ इतने। धन्यवाद। देखै छियै दीदी गुलशन खातून के घर जे रहे जे अथी अन्हर बिहाड़ि एलै तऽ बेहोश भऽ कऽ खसि पड़लखिन आ ताहिके बाद 1 मिनट के बिहाड़िमे ई घर तर के छत तत पंखा तंखा के दृश्य अपने सब देख सकै छी जे पंखा के सेहो केहन केना लटकल छै। तकर बादमे घर के छत तऽ आधा से ज़्यादा हटि गेल छै, एहि तरफ घर के पूरा हटि गेल छै, देखियौ आधा हटि गेल छै पूरे, आ इनका कुछ मालूम नहीं चल, एहन तेजीसँ हवा बिहाड़ि एलै से। तहिना इनकर दोसर घर सेहो, घर के दृश्य सेहो देख सकै छी जे केहन भऽ गेल छै। एहि घरक दृश्य सेहो देखियौ जे पूरा अपने के खाली भऽ गेल छै। तऽ एहन विनाशकारी ई अन्हर बिहाड़ि आयल रहै। 6 बजे 6:30 बजे के समय रहे, तड़का टड़के लागल, हल्का हवा महसूस ठंडी आवे लागल हन। ओकरा बाद में एक एक बूंद पानी लागल गिरे, आ ओकरा बाद में पत्थर बहुत बड़ा बड़ा गिरल। ओकरा बाद में एक बैग तूफान, माने 2 मिनट नहीं खे तूफान, 2 मिनट से माने लगभग 1 मिनट 5-6 सेकेंड रहे, उतने में थाहे नहीं खे। आ एके बेर बुझाए जे टोकरी से बिजली के टाइप गिरे, जौन जे ग्लेंडर से ना काटल जाला लोहा फुरफुर भीगेला, वहीं बुझाए जे टोकरी से गिरे, लोग के आँख चकमका जाए। 2-3 बेर एंगे गिरबे कर, थाहे ना लागल तो सब कोई के छा ना घर समाप्त। धन्यवाद। घटना भइल शाम के 7 बजे के करीब में, वो दिन हम ना रही, हम रही हरपुर बलुआ। अभी घटना घटल पौने सात के लगभग में। ओकरा बाद में हमरा लगे फोन कैलक लोग 9 बजे करीब में, 9 बजे के वहाँ पानी भी पड़त रहे, पत्थर भी पड़त रहे। 10:30 बजे के करीब में प्रहरी के गाड़ी गए, प्रहरी के गाड़ी से हमरा के यहाँ पहुँचौलक लोग। घर में अथी घर में, हाँ घर में नहीं तो लाश रहे मस्जिद में 2 गो, हाँ हमार परिवार के, हमारा पतोह के। आदरणीय दर्शक में तो ये देखलिए अपने सब पुरैनिया गाँव के जे केहन विनाशकारी हवा एलै, जैसे पूरा चीज़ के जे छै से नाश कऽ के चलि गेल। एतबी कहैत कैमरा पर्सन विकास कापर के संग हम राजेश झा राज, अपन टीवी।